शरद पूर्णिमाके सभगोटाके शुभकामना अछि। आओर शरद पूर्णिमाके रातिमे कहल जाइत छै जे चाँदसँ अमृतके वर्षा होइत छै। शरद पूर्णिमा यानि कोजगराके रातिमे चाँदसँ अमृतके वर्षा होइत छै, तऽ लोक ओहि दिन की करैत छथिन? खीर बनबै छथिन। चाउरके खीर बनाकऽ आओर छतमे, बालकोनीमे या कोनो एहन जगह जाहिपर चाँदके रोशनी ओहिपर जाइ, ओकरा जालीसँ कोनो चीजसँ ढकि दियौ, चालनि होइ या कोनो मतलब जालीवला चीज होइ, ओहिसँ ढकि दियौ आओर राति भरि ओहिमे रहऽ दियौ। आओर प्रात भेने अहाँ ओकरा विष्णु भगवानके भोग लगाकऽ, विष्णु भगवानके भोग लगाकऽ आओर सभगोटा प्रसादके रूपमे ग्रहण करू। तऽ विष्णु भगवानके जे भोग लगेबै ओहि कालके छोट सनके मन्त्र अछि जे हम अहाँके कहै छी, सुनि लिअ आओर अहाँसभ जरूर करब। विष्णु प्रिया सागर सुता, विष्णु प्रिय सागर सुता महिमा अपरम्पार, विष्णु प्रिया सागर सुता महिमा अपरम्पार, सुख सम्पत्ति धन धान्यसँ, सुख सम्पत्ति धन धान्यसँ भर दो माँ भण्डार, सुख सम्पत्ति धन धान्यसँ भर दो माँ भण्डार। ई कहि कऽ खीरके भोग विष्णु भगवानके लगा कऽ आओर सभगोटा ओ प्रसादके रूपमे ग्रहण करब। से गोर लागै छी।